हम अपन ई तुलसी चौरा अहाँ सबके देखेने छलहुँ फोटो पोस्ट कऽ के। आउ आइ पूरा प्रोसेस देखबै छी जे कोना कोना हमर मिस्त्री बनेलखिन, कतेक दिनमे तैयार केलखिन। आओर ई एकटा फुलवारी लेल क्यारी ओहि दिन बनबेने छलियै जकर ढलाइ भेल छलैया। तऽ देखियौ अहाँ सब जे कए दिन लागि गेलनि बनबैमे, किएकि एहिमे बहुत महीन काज होइ छै। ई जे सोचबै कि जे एके दिनमे मिस्त्रीके रखबनि आओर ई बना देथिन, से नहि होइ छै। कनि कनि कऽ के एहिमे कए दिन लगै छै। जखन मकानके काज होइत रहै छै तखन जे कनि कनि समय बचै छै तऽ ओहिमे बना दै छथिन। किएकि हमहूँ कहै छलियनि बहुत दिनसँ, तऽ कहै छलखिन सएह जे ई नहि ने छै कि एक दिनमे अहाँके बना देबै, एहिमे कए दिन लगतै। आ कखनो एहन भऽ जाइ छलै कतहु दोसर साइडपर काज भऽ जाइ छलैए अहाँके, तऽ हमरा 6 महीनासँ हैया हैया बना दै छी बना दै छी। तखन जे फेर एहि बीचमे कनि मकानके काज करेलियै तऽ कहलखिन एहिमे बना दै छी, तऽ कनि कनि कऽ कऽ के शुरू कऽ देलखिन आओर अहाँके से बना देलखिन। तऽ जहिना हम कहलियनि जे नहि बेसी छोट नहि बेसी पैघ, हमरा माझिल साइजके बना दिअ, तहिना अहाँके। आओर देखियौ जे ई मिस्त्री कतेक लुरिगर छथिन जे टाइल्स सेहो इएह लगा देलखिन। तऽ हमरा अलगसँ से मिस्त्री नहि बजबऽ पड़ल टाइल्स लगबै लेल। आ बहुत नीक छथिन अहाँके, हर एक काज मकानमे बहुत सुन्दरसँ करै छथिन। तऽ देख सकै छियै अहाँ सब जे सबटा इएह कऽ देलखिन। आओर ऊपरमे जे कमलके फूल अछि तऽ से अलगसँ बना कऽ ओहिमे देने छथिन, ताहि दुआरे समय तऽ लगै छै। आओर बहुत स्नेहसँ बनेलखिन रचि रचि कऽ, हँ जे हँ एकदम मोनसँ बनेलखिन जे हमरा पूरा पसन्द हुए। किएकि हम कहै छलियनि जे हमरा सुन्दर बना दिअ, तऽ कहलखिन जे देखियौ भेल ने, हम कहलियै हँ हँ बहुत सुन्दर भेलै। तऽ देख सकै छी अहाँ सब, हम जे फोटो पोस्ट केने रहियै ताहि पर बहुत रास हमर नजदीकी सब जे बहुत नीक बनेलथि, कतऽके मिस्त्री छथि। तऽ हम सोचलहुँ जे एकटा वीडियो अहाँ सब लेल बना दै छी। आओर ई कनि कनि टाके क्लिप हम लेने छलियै मोबाइलमे, किएकि हमरा बहुत खुशी होइए जखन ई सब काज होइत रहै छै। तऽ देख सकै छी अहाँ सब जे क्यारी सेहो भऽ गेलै, बनि गेल छै। आओर धीरे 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 समय लगै छै बनबैमे, तऽ ताहि दुआरे सोचलहुँ जे एकटा वीडियो बना दै छी। आओर अपनो कखनो हम बैसल रहै छी तऽ ईसब देखैमे हमरा बहुत नीक लागैए, तऽ सोचलहुँ जे एकटा अपन हमरा खुशीके पल सेव रहत सोशल मीडियापर। आओर ओहि दिन राति भऽ गेलै तऽ ईसब मोबाइलके फ्लैश परमे से काज केलखिन जे नहि आइ से पूरा काज कैएके जेबै। देख सकै छियै। ओकर बाद अहाँके से व्हाइट सीमेंट भेलै, आ व्हाइट सीमेंट अहाँके 2 कोटके भेलाके बाद जखन ई सुखा गेलै बढ़िआँसँ एक दिनके बाद, तकर बाद से ऊपरमे जे कमलके डिजाइन छलै ताहि दुआरे ई अहाँके से पिंक रङ्ग पड़लै जे लोक एतै कमलके। आओर हनुमान जीके मन्दिर तऽ अपना सबके लालेटा रङ्गसँ रङ्गल जाइए, हर एक आङ्गनमे हिनकर लाले रङ्ग बहुत प्रिय छनि हनुमान जीके, सिन्दूर आओर लाल रङ्ग। तऽ 2 कोटके से लाल रङ्गसँ रङ्गल गेलै, तखन 1 कोटके रङ्गा रहल छै, देख सकै छियै अहाँसब। या दोसर कोट भऽ गेलै। देखियौ आब कतेक सुन्दर निखरि कऽ से डिजाइन लागैए। तऽ इएह फोटो हम पोस्ट केने रही, जाहिपरमे से बहुत रास अहाँ सबके कमेंट आयल छलए, खास कऽ कऽ हमर नजदीकी सबके। ओकर बाद पूजा पाठ कऽ लेलहुँ आओर चलू हनुमान जीके कृपा सब पर बनल रहए जे हनुमान जीके कोषमे शब्द असम्भव नहि, हिनका लग कोनो काज असम्भव नहि छै। तऽ सब गोटेके सकल मनोरथ पूर्ण करथि आओर अहिना अपना सब हँसी खुशी रही। आओर हमरो अहाँ सब शुभकामना दिअ जे अहिना हम अपन खुशीवला काज करैत।